ये दीदी। हाँ कनिया, कथी भेल? कथी भेल? एतऽ के बैठल छियै अहाँ? हे, सोचि रहल छी कि कथी सोचि रहल छियै? कथी बनाइए खाय लए, नहि बनाइए से सोचै छियै। कथी बनाइए, नहि बनाइए? एक बात कहू? कथी? आइ ना हमरा अथी मकई के रोटी आ खेसारी के साग खेला बड़ मन लगल है। जा तऽ खेसारी साग बिकाय लए कहाँ आबै छै से? आलू कोबी लेलियै यऽ, बिकाय लेल आलू छलै। कोबी लेलियै? हाँ। आलू कोबी भंटा खाइते खाइते हमरा मन ओछा गेल। तऽ ओ तऽ हमरो ओछा गेल छै, तऽ कतऽ से लाबियै? अपन बाड़ी में नहि है साग। हम कहै छली कि कथी? आ बेचेला तऽ नहीं आवे है। नहि तऽ आबै। एगो उपाय रहे सबके। कथी उपाय? कहाँ कोनो उपाय है? खेत में से तोड़ लेतियै। हे पागल, अपन खेत में नहीं है साग, बात बुझा ना। अपन खेत में नहीं है तो लोग के खेत में है ना। ए, तोरा की बुझा जे ओहिने तोड़े लए देत कोई तोरा साग? ओने तो नहीं तोड़ देते कोई, लेकिन चोरा के तो तोड़ सके छियै ना। गे माय, गे माय, चोरा के? हाँ। हमरा तऽ बड़ डर होइए कनिया चोरा के तोड़ै लए। कतऽ तोड़बह? चलू ना, जकर खेत में तो ओकरे खेत में ढुक जेबै। आँय, एना आस पास में ककरो खेत में नहीं है। उ ललमुनिया चाची नहीं है, ओकर खेत में मत रहे साग, तऽ कतऽ? ओकर लालमुनिया चाची के खेत में मत रे है। हाँ, आ बुझले छौ केहन छै। केहनो रहो, गाय सब हमरा बिछ मतलब लेतौ। नहीं। आइ हमरा मकई के रोटी आ खेसारी के साग खेला बड़ मन लगलै, तऽ आइ चलबे करू, तोड़बे जेना करबे सुन हम। न। कथी? ठीके छै, बुझलक, खाय के तऽ हमरो बड मन करै छै। चाची अखनी थोड़ी एतै, जाइ छी। चोरा लेबै आ फटाफट तोड़ के चलि एबै। हो, चलू चलू। चलू चलू। देखबो करो ना ओना ओना। नहीं, कोई नहीं है। नहीं है ना कोई। गई मैं, गे मैं, कते नीक साग है। देखो ना, कते नीक फोकल फोकल साग है कनिया। दीदी है, एहिमे तऽ बादामो साग है। हाँ, बादाम तोड़ ला ना, आलू में दए के ना बड़ नीक लगै छै खाय ले। ये ना सुनो एकरा। हाँ, बोलू ना। एकरा एना के बान्ह। हाँ। जल्दी जल्दी हाथ चलबो, बुझला? ठीके छै दीदी। नहीं तऽ चलि एतै कोनो से। ओ एते तऽ अपना भागे जाब ना। हाँ, भागि जेबै। आ गारि केहन बिखिन बिखिन के पड़ै छै से नहि बुझल छौ? एहिमे आ ओकर गारि तऽ जहरो से बेसी लगै छै। ये दीदी। हाँ, एनो अहाँ एनो तऽ देख। हमरा से पहिले ही आयल छियै। हाँ, बोलो ना। ई लालमुनिया चाची ओते गारि सिखलकै कतऽ से? हें, उ नैहरे से सीख के आयल छै। तऽ अपनो आर तऽ नैहरे से आयल छियै, कहाँ सीखै छियै तऽ गारि? सबके घर में एके रंग होइ छै? हाँ, से से कह बात तू। तऽ है, सबके घर एके रंग नहि होइ छै ना। तब। गई मैं, देखी ना, मुंह से तो अभी ते हमरा पानी चू गेलै साग देख के। चलो ना, बनाबै छियै ओ। आइ तऽ नीक जकाँ हम मकई के रोटी आ खेसारी के साग खेबै। सुखल मिरचाई ना पीस के देबै, बुझला? हाँ, नून मिरचाई ना। हाँ। क्या नीक लगतै। देखो ना, कते फोकल फोकल साग है। हैया, हाँ। लाबो लाबो लाबो, जल्दी जल्दी तोड़। हम तऽ जल्दिए जल्दी तोड़ै छियै दीदी। जा। एना देखबो करो ना। आय। कनी देखबो कर से। नहीं कहली। छै, कनियो नहीं छै, दूर दूर तक नहीं देखाइ छै कोई ने। दीदी, हम बादाम साग तोड़ै छी। होते होते होते, स्थिर से बाजो ना। अस्थिरे से तऽ बाजै छै, आब कते अस्थिर नहीं से तो बाजियै? सुनियो जतो ना। हाँ। तो चलि तऽ गारि पड़ती। गे मैं आगे सुनि लेते तऽ पढ़ि देते गारि बहुते। आ उ एहन छै, बुझला, उ दोसर में से चोरा के खेतौ ना तऽ एते अथी से बाजतै से नहि, आ ओकरा में जे कोई तोड़ि लेतै तऽ गारि से बिछलै छै। तऽ उ दोसरा में तोड़ै छै तऽ अपनो और एकरा में तोड़बै ना। हाँ, आ सागो साग देख, साग महीना तऽ चोरा के कनी मनी लोग खेबे करै छै। खेबे करै छै। लेकिन दीदी ये, हम अपन हमर नैरा में ना कुछो ने चोरबा पड़ै छै, हमर तऽ बाड़िए में रहै छै, भरि मन खाइ छियै। तऽ बाड़ी में आब एतऽ नहि बुझै छै, तऽ बाड़ी झाड़ी कम छै ने। ठीके तऽ माय तऽ ने। धाने करि लै छै, ओहिमे गहूमे करि लै छै, तऽ कतऽ से साग रोपतै आ माय के बुनतै? कोनो फिकरे नहि छै लो पुतोहु और के की खाइ ला। हे हे, ये के छे गे धोछिया सब गे? हां, साग तोड़ छे गे। गे रोक रोक खाए पर, नहीं त तोरा जे छै साइ हमे से बेटा के हजार खंड क देबो गे। बिना से सब बिना शरम नहीं भेलो जाय ना खेत में साग तोड़े ले। चाची, उ कनिये तोड़ि लेलियै साग। आहा हा, केनिया तोड़ लेलिए? शौख में का एक ने धोला होय छौ? हां, कथी रहने से के जे बड़ा बीघा में साग बाग क दे तोरे हाथ तब तोड़ते रहे? हां, देख त। चाची, ओते मुँह खाली नहि करू, कमे तऽ तोड़लू, देखू, एतने तोड़लू। केना त देखो त, सबटा हमर धान के रख देलक हन धोछिया सब। ई खेसारी हम बाप के लिए तोड़े ले। ओते गारि नहि पड़ू, नहि करू बेसी धोछिया धोछिया। हाँ। केना ने हम कहबै, साइडा ही हमरा सब हे चाची, सब कुछ कहि देले कि चाची, साइडा ही ओना नहि केना कहू। के गारि पड़ै छै? ओ हमर कनिया के कनि खाय के मन भेल तऽ तोड़ि लेलियै। आहा, खाय के मन भेलै तऽ खरीद ले, अपन मांगि के खाओ, लेकिन ई हमरा कतेक एहिमे मेहनत पड़ल यऽ, खाद पानि जोताई में, एहि बीज में। खाद गे बिना खादे के देल जे छै से ई सब खेसारी भेलै ये हन। चाची, गहूमो तऽ है सागे तो तोड़ ली कोन सोना के ढेक चोरा लेली से ते गाय पढ़ै छी अहाँ गे लाज न होइ छौ हमरा जहिया साग खाय के मन होइ छै हम अपने तोड़बे न करै छी देखी तऽ फूले पत्ते सबटा मतल छै हाँ? अपना लाज होइ तोड़बै छै। कनंका। भाग एहिठमा सँ गे माय अपना तऽ जाइ चोरा छी के खाइ तोरा छै घर लोक पर में जाके तोरा से के ससुर के ये कहै चाची है नहीं कहब नहीं तो बड मार मारते हाँ, बड मार मारै छै नहीं नहीं कहब हमरा साउस के, सकजारी हमर सब घर तहिने वाला के। आँय? तोहर साउस छौ से एक रत्ती जे छै अपना खेत में तऽ केकरो जाइए ने दै छै ओए ना आँय, सुनो अपन ना खेत बचा के रखमे आ चाची। दोसर के उजार में ये ना सुनो नहीं चाची हमरा के से मन नहीं छै जे अपन खेत बचा के रखती आ दोसर के लेके खेत तऽ तोड़ती केना ने आ किया अयली हन तोड़ै ले बात की छै पहिले बुझू ना हमरा आर के खेत में ना खाइते खाइते सब साग सठि गेलै तऽ अहाँ में देखली तऽ आबि के तोड़ि लेली तऽ कनी हम जाइ छियै आइ हम टोला मोहल्ला में सबके कहबै आ पंचायती बैठेबै नहीं ये चाची ओना नहीं करू है पंचायती नहीं बैठो अहाँ अहाँ के साग बल के लऽ लू हमरा आर चलि जाइ छै हाँ, ओनाहिते। लऽ लिअ चाची ये लऽ कोबी लिअ आलू भंटा देखू खा लेबै देखू एतने तोड़ना छी बेसी नहीं तोड़ना छी लऽ लिअ धछिया तहिने की हम लऽ लिअ जो भाग ये चाची हे ककरो नहीं कहब हाँ ककरो नहीं कहब केना ने कहबै ई बात जे छै से छुपावे ला छै आइ हम तोरा छोड़ि देबो फेर कोना छोरी मौगी अयतै फेर सबटा हे, साग उजाड़ि ये के ना लऽ जेतै सुनू ना हमरा आब नहीं आब कहियो हमरो हमरो बाड़ी में ना छै तोड़ि लायब तऽ यानी कि अपना बाड़ी में रहै तोरा तऽ हमरा नहीं, में तोरा तोरे नहीं, ना अथी के साग है राई साग है तोड़ि लेब हम ने रहे सब भाग हमरा खेत में से जाइ छी चाची जाइ छी लेकिन ककरो नहीं कहब केहन केहन देखली छै गे चाची दीदी, तू सही कहै छली बड गैर पड़ी सही डाही कहि देलकै एहन साग खाय से पहिले तो चलू सही डाही से केना के तोड़ि लेलक ओकरा बेटा के लोटा पर के ए खेतै चाची आप नहीं पढ़ू ना गाइड देख लेलिए तबो गाइड पढ़ै छी अहाँ केना ने हम गारि पढ़बै आँय चोर बजा जोर से के ढिठगरही मौगी सब निया कते गाइड पढ़लकै चाची कते बेइज्जती बात करलकै या गायरो बहुते पढ़लकै तैसे हम कहै छियै बुझला कीन के खाय ला लेकिन चोरी नहीं कर नहीं दीदी आब तो हम सोचबो नहीं करबे चोरी करके खाय ला चलू चलू ऐसे निक आइ साँझ के ना कहबै ओकरा कतौ से खोजि के लाबि देतै ठीके छै लेकिन ई गारि नहि सुनब हम आबि गेलै फगुआ होली गे।